कोई देखे है कि कथी बजर खसुआ कतऽ है टाइम दऽ देलकै गा कतऽ नुका गेल किया ने गेलियै छोली जात के न दखनु टाइम दी दखनु एबे न कहत आ ताम एक लते अने न ओने कल के यतो त वएह बात हमरा नीके न लागै छै न या आओ थे गो कतऽ छली नुका गेल बा हाँ हम नुका छली कि हम अखन भल कला आबिते छियै न हम ओहि दऽ कऽ गेलियै देखलियै लोक आओर छै ई कथी देख लेतै तऽ फेर हमरा मारबे करतै गो तऽ कथी लए भेटल आबै छी तऽ लऽ के डल है तऽ एक काम करू ने बाद बोने देखै छियै ने आब अपनो एक काम करू कतौ नीक जगह में चलू ओहि बिचला खोला में चलू ने कोई नहीं देखते बिचला खोला में हाँ चलू ने तऽ चलू चलू आइ बहुते दिनसँ ओ छौड़ी आबैत रहै प्रीति हमरा जरा घास काटै लए आइ की भेलै ओ हमरा कहै छै हम नहि जेबै घास काटै लए बुझाइ छै तबियत उबियत खराब हेतै ताहिसँ हमरा कहलकै जे नहि जेबौ हम चलि जाइ छियै असगरे घास तास काटि लेबै चलि अयबै की भेलै अपने खेतमे जा कऽ काटबै जाइ छियै हमरो पापा रोपि देने छलै गहूँम बड़ी बड़ी भए गेल हँ ओहि कता देखै छियै घास छै जाइ छियै ओहि आड़िपर ओहि कतासँ घास काटबै हम एतऽ नहि है कोई देखै छियै छै कोई एतऽ बैठू जाउ। बैठू ने एतऽ, एतऽ बैठू ने। हाँ हम हम क्या अच्छा कोई नहीं देखै छी ना देखाय है कहाँ कोई है कहाँ देखाय है हम अहाँके ना हाँ बहुत प्यारा कऽ लै छियै हाँ हमहूँ अहाँ जेना बहुत प्रेम करै छी I love you I love you too कहलियै ना बाप भने धान देन निकलि गेल ने छातियो भए जेतै हमर तऽ नहि कथी बजै छियै नहि नहि कुछो था तब अहाँ कते नीक लागै छियै ने देखै लए हम तऽ आब की कहू अहाँके तब लोग देखते नहि यऽ नहि देखतै रसे रसे कनि बजू ने नहि बुझै छै आइ काल्हिके लोक आओर नुका तब नुका हमरा कऽ से ताकैत रहै छै तब बियाह करबै ने हँ बियाह करबै ने हँ लेकिन हमरा डर होइ है काट ले कोई एतै देख लेतै तब बादमे हम अहाँके ने आब ई दू चारि दिना काम करि कऽ हम चलि जेबै फैक्ट्रीमे काम करै लए ने तब हमरा अहाँके बात नहि हेतै ने हँ हमरो अहाँ बगैर मोने नहि लगै है आ सपनामे अहीं खाली हमरा सपनामे आबैत रहै छियै सुतलोमे हम अहाँ बगैर नहि रह सकबै हमरा जेना बियाह कऽ लू ने तऽ हम तऽ कहबे करै छी बियाह कऽ लेबै ने हँ तब हमरा तऽ अहाँ दखनु तू आबै छी ने भेट लए तऽ छाती हमरा ढलके लागै छै कथी बोली नहि बोली हमरा मुँहमे आबे ने कहै छै ने तऽ नहि कोनो बात आओर हम धड़का देबै ने माल गेल ग हम पकड़लू अहाँके पकड़ि लू काछो गोद गोद काल छै गो बाहु ई दुनू टा के छियै हमर गहूँम के आड़ि पर बैठल ई दुनू टा के छियै गहूँम के आड़ि पर बैठल बुझाइ छै कोनो छोरा छोरी छियै प्यार मोहब्बत के बात करै लए के छियै ई दुनू टा एना तऽ हम कहियो नहि देखने छलियै ई ओहि आड़ि पर बैठ कऽ की करै छै जाइ छियै हम घास काटैके लाटऽ सुनबै की की बोलै छै I love you too जान I love you too baby माल गेल ग ओ बाबू हमर बाबू बाबू मन नहि लगैया हमरो नहि नीक लगैया अहाँ बगैर कथी करियै हमरा तऽ मान गलत ले छै ककरो ने माल जाब ग है अहाँ मरि जेबै तऽ हम ककरा जेना प्यार प्रेम करबै हँ लव माया करबै अहीं तऽ छियै हमर एकटा दुनिया अहीं लऽ कऽ तऽ हम जियल छियै आउ आउ तऽ हमर दुनिया छै ने। तऽ कला मरे के नाम लै छै बीच बीच में। हाँ, हमरा पेट लहरा लगे है। तब मन में चोट लग जाइ छै ने, तब बात निकलि जाइ छै ने। वादा करू कए दिन से अहाँ मरे जिए के मरे के नाम नहीं लेबै। हाँ, तब नहि मरबै आब ने, ओहिना निकलि गेलै मुँह छै तऽ। तू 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 ई बा का दैया, हमरा कपार दुखाइ छै। दीदी, बोखार लागल छै। ई कोन बोखार लगल? ई कोन बोखार लगल छै? और बाबा दीदी, हाँ, कथी कहै छै, बात चलि एलियै अथी ओहिना घुमै फिरै लागी छलियै। घुमै फिरे लागेली कि प्यार के बोखार लगल छै? आ, नहि नहि नहि। ई छोरा के छियै गे? तू तो खराब लोग ना थन लोक मामला में दखल देला आबै छै फटाक छी ना। ओते जोर से नहि बजलू, हमर दीदी छियै गो। अच्छा सुन ना रे छोरा। हाँ। तोर घर कतऽ छौ? माछी लाछन पाटी। लछन पट्टी के छियै? हाँ। अते दूर हमर ई बनरमुही के भेटे लेल छियै? तब चलि एली ने। अच्छा, चलि एली। खाली बाते चीते भेलै कि और कथियो कथियो भेलै? नहि तो खाली अनंग खाली हम दै छौ तऽ ओ कहल कि ना तू हम लग बैठ, तऽ हम बैठलियै यार। गे, मुँह कैले ने कहै छी, चल ने कहै छियौ हम काल्हि। अम्मा अम्मा। अबे बाबा। ई कहै के कोनो जरूरी छलै हैं? तब बड़ माथा दुखाइत रहे ने, बोखार लगल रहे ने। चल बियाह करा दे। करबी बियाह? हाँ दीदी, भाभी जी, हाँ। तऽ चल बियाह करा दे, चल। अच्छा सुन ना, बैठ बैठ के बात करै छी के। हाँ। अच्छा सुन ना, कहिया से दुनू टाके तुम में चलै छल? अब इएह एक साल साल भेल चलि। अच्छा, तब तऽ कहै छै तोरा एक साल के अंदर में कोन कोन बेमारी लगल लगल छौ जे तू हमरा जरा घास काटे ले देने छोड़ि देने छी? हाँ, उ आब तोरा लऽ के अतियो तऽ बुझि जेती ने। हम तऽ वही नंगो बुझि गेलियै, नहिये लकेली तऽ। आइ रे, तू सब दिन भेटे ला आबै छली एकरासँ? नहि तो। तब सब दिन नहि भेटल आबत रह तऽ हमरा जरा घास काटे केना आबैत रहियै? उ पेट मे कनि कनि दुखाइ। अच्छा, पेट में दुखबै छलै। असली टैबलेट ई छियौ हैं? आब तऽ मर लिया गा। किया किया? गोर लागै छै, प्लीज पापा के घर में जाकर नहीं कहियो। अच्छा, पप्पा के जाके नहि कहबो? नहि। हम नहि कहबो, ठीक छै, नहि कहबो। हाँ, तू कहै छी तऽ हम गोर लागै छै, प्लीज। नहि, गोर लागे नहि पड़तै, सुन ना। तब मान जाउ ने। डर होइ। तब तब अहाँके ने हम गुड़ के ढाका नेने आबै हाथी ने। गुड़ के ढेका नहि खाइ छियै। आ सुन ना। हाँ। तब केताली लाग देबै ने, हम खेत मुल्कक लाछी तऽ। कते नहि खाइ जोखन लगै छै हम। आ सुन ना, तू तऽ अपन सेटिंग कर लेली, अपन दीदी पे ध्यान नहि देलही। आ सुन ना रे, तोरा हम जीजा कहियो कि मेजबान कहियो, कह ना। तब हम की दाने गेलै, हमरा तऽ कुछो नहि कहू कि हम तऽ कुछो ना ने, घूमै लए आयल छलियै ने। घूमे ले आयल रही तब तू तू मेने करै छली? दीदी, तू मेना ककरा एहन कहै बात छै? नहि है। हमलोग के मतलब एक साल भेल। सुन ना। कुछो नहीं भेल। एकटा शर्त पर तोरा छोड़ि देबो, तू अपन दीदी, पहिले कथी, ई हमर साथी छियै, क्लास के दोस्त, फ्रेंड। हाँ, तऽ कहियो काल चलि आबै छै अपन भेंट घाट करे लागी। अच्छा, यानी कि ई लछन पट्टी से राज बिराज पढ़ै लए आबै छै? हाँ, मुलाकात भऽ जाइ है, आबै है। अच्छा, मुलाकात भऽ जा। हमरा के बहुत पुराना दोस्त। सुन ना, तू चाहै छी ना घरमे ककरो नहि कहबो तऽ ठीक छै। एना सुन, तू चाहै छी घरमे ककरो नहि कहबो तऽ तू अपन बॉयफ्रेंड के कही कि कल से एकदम हैंडसम लड़का के लऽ के एतै। तोरो दीदी कुमार छै ना, हमरो सेटिंग तऽ के चाही ना, बुझलियै? दीदी, लेकिन तोरा तऽ बियाह भेल छौ गै, केना तू बिना जगह धोखा दऽ देबही? हँ, तोरी के तोहर जीजा बाहर में छै ने, हमरो टाइम पास चाही ने, घूमे ले एने ओना। विदेश में हेतै से की, लेकिन धोखा नहि दिअ पड़े है ने। तोहर बियाह भऽ गेल तऽ कोना हम? अच्छा सुन, तू घर में तू घर के लोग के हाथ मारि खाय ले चाहे छी या हमर ई काम करे ले चाहे छी, एतबी बात कर। नहि, आब मारि खाय लागी तऽ नहि चाहै छियै गे। तब ई काम कर। हाँ। तो तू अपन बॉयफ्रेंड जरा बात कर, हम घास लऽ कऽ आबै छी। हेतै दीदी, हेतै। अरे सुन ना, तू बियाह करबी हमर बहिन से? हाँ, कर। पसंद छौ तऽ ठीक हो, ई जे कहतो से तू कर दिया, हम बियाह फिक्स करा देबो। हाँ। तऽ हम घास काटे जाइ छियौ, तोरा आरके बात कर, हम देखबो करै छियौ कोइ आबै छौ कि नहि। हाँ दीदी, हेतै। ई अपने फेल में छले नया। हाँ, आब कथी कहै छै अहाँ? तऽ कथी करबै? अहाँ चलि जाउ। चल जेबा। अहाँ चलि जाउ, हम दीदी जन चलि जेबै गऽ, जते घास लेबै तब ने। टाटा, गुड बाय। हाँ, bye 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 bye, okay bye. जाओ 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 जाओ, लोक देख लेते, जाओ नहीं देखो, ई तो मरमाद के हमरा गो। हम नहीं एबै, भगा दो।